किछु दिन पूर्व मधेश सरकार के नेतृत्व परिवर्तन तऽ नहि भऽ रहल छै से शंका उपशंका से भरल हल्ला फैललै। मुदा ओहिके किछुए दिन के बाद में सत्ता गठबंधन के एकटा बैठक बैसलै, जाहिके बाद में ओहि हल्ला के साम्य कयल गेलै आ हुनका सब दिस से एकटा दावी सेहो कयल गेलै जे सत्ता गठबंधन भीतर कोनो प्रकार के विवाद नहीं छै। आब आबि कऽ प्रादेशिक प्रयोगशाला के निर्देशक पद के लऽ कऽ सत्य गठबंधन भीतर के दूटा दल के नेता बीच या कही दूटा मंत्री बीच आमने सामने के लड़ाई शुरू भऽ गेल छै। स्वास्थ्य मंत्री एक गोटे के निमित्त निर्देशक बनबऽ चाहै छथिन तऽ मुख्यमंत्री दोसर के निमित्त निर्देशक बनबऽ चाहै छथिन। किछुए दिन पहिने डॉक्टर प्रणव कुमार यादव के मुख्यमंत्री कार्यालय निमित्त निर्देशक के रूप में ओ तऽ सरुआ केलकै प्रादेशिक प्रयोगशाला में। ओहिके एक दिन नहीं बीतैत स्वास्थ्य मंत्री शत्रुघ्न सिंह कोइरी दोसर पत्र लिखैत तत्काल प्रणव कुमार यादव के ओहिठाम हाजिर होबऽ नहीं देबऽ के आ हुनका तत्काल संबंधित कार्यालय में घुराबऽ के एकटा आदेश सहित के पत्र लिखलखिन। जाहिके बाद की छल, विवाद शुरू भऽ गेलै। विवाद अतेक जे एमाले के भातृ संगठन राष्ट्रीय युवा संघ धनुषा आंदोलित भऽ गेल छै। आइ मुख्यमंत्री विरुद्ध में नाराबाजी करैत प्रादेशिक प्रयोगशाला में सेहो ओ सब मुख्यमंत्री विरुद्ध नाराबाजी केलखिन आ मृत्युंजय प्रसाद अधिकारी जे प्रणव कुमार यादव से पहिने ओतऽ निमित्त निर्देशक छलखिन हुनका पक्ष में नाराबाजी कयल गेलैया आ मुख्यमंत्री कार्यालय घूस लऽ कऽ सरुआ बढ़ुआ कऽ रहल आरोप सहित मुख्यमंत्री के पुतला दहन सेहो ओ सब केलखिन आ नगर परिक्रमा करैत मुख्यमंत्री के विरुद्ध नाराबाजी ओ सब केने छथिन। ई सब विषय देख कऽ सामाजिक संजाल में बहुतो प्रयोगकर्ता सब राष्ट्रीय युवा संघ के कार्यकर्ता सबके विरुद्ध में प्रतिक्रिया देने छथिन। जेना शोभाकांत पांडे गुड्डू जिला क्रिकेट संघ धनुषा के अध्यक्ष छथिन, ओ सामाजिक संजाल में लिखै छथिन जे सरुओ बढ़ुआ के लेल युवा सबके आंदोलन करऽ पड़तै, ई सरकार के विषय छै, सरकार पर छोड़ि दियौ। ओ आगू लिखै छथिन जे जनकपुर में अंतर्राष्ट्रीय स्तर के रंगशाला बनि रहल छै, ओहि के लेल आवाज नहीं उठाबऽ सकऽवला युवा सब सरुआ बढ़ुआ के लेल आंदोलन एकटा आक्रोशपूर्ण ओ अभिव्यक्ति अपन सामाजिक संजाल फेसबुक में लिखने छथिन। एकटा दोसर यूजर ओहिठाम लिखै छै यदि चित्त नहीं बुझैए तऽ सरकारसँ समर्थन किया नहीं फिर्ता लै छी। सच कहल जाय तऽ स्वास्थ्य सन संवेदनशील विषय में राजनीति नहीं होबाक चाही। मुदा शत्रुघ्न सिंह कोइरी जे स्वास्थ्य मंत्री छथिन आ मुख्यमंत्री सतीश सिंह अपन स्वार्थ के लेल एक किसिमसँ कहि सकै छी जे अपन आदमी के ओतऽ निमित्त निर्देशक बनाबऽ के उद्देश्यसँ राजनीति कऽ रहल छथिन जे किनको लेल पच्य विषय नहीं भऽ सकैए। स्वास्थ्य के स्थिति देखबै मध्य प्रदेश के पछिला समय में किछु तऽ काजो भेलै, मुदा स्वास्थ्य सूचकांक में सातू प्रदेश में सबसँ नीचा प्रदेश मध्य प्रदेश छै से तथ्यांक सब देखबै छै। राजनीतिक कर्मी सबके आ संहिता अयला के बाद में स्वास्थ्य के क्षेत्र में विशेष काज होबाक चाही छलै, मुदा एहि किसिम के राजनीति यदि कार्यालय के हाकिमो बनबऽ लेल अपने आदमी आबऽ पड़लै, नहि कि योग्यता के ओतऽ आधार बनाबऽ पड़लै, तेहन सोच राखऽवला यदि नेतृत्व रहतै ऊपर तऽ स्वास्थ्य में कहियो भलाई नहीं भऽ सकैए। एहिठाम नेता कर्मी के राजनीति कर्मी के ई सोचबाक चाही जे स्वास्थ्य सन संवेदनशील विषय में योग्य व्यक्ति के चुनाव करबाक चाही, नहि कि ई हमर व्यक्ति ई अनकर व्यक्ति से सोचबाक चाही। यदि ई परिपाटी के अंत नहीं भेलै तऽ मध्य प्रदेश के स्वास्थ्य सूचकांक अहिना नीचा झड़िते रहतै।